दर्शकवृन्द नमस्कार। कार्यक्रम प्राइम टाइम लाइव में अपने के हार्दिक स्वागत तथा अभिवादन। करीब आधा शताब्दी कहबे तो यह हेतै, संसार के सबसे बड़का लोकतांत्रिक देश हमरा अहाँ सबक पड़ोसी राष्ट्र भारत के कार्यकारी प्रमुख सम्माननीय प्रधानमंत्री के रूप में नरेंद्र मोदी जी के भ्रमण होबऽ जा रहल छै वैशाख 28 गते। जनकपुरवासी सहित तराई मधेश आ सम्पूर्ण नेपाली उत्साहित से भ्रमण से। तहुमे ई तेसर आगमन से नेपाल में नरेंद्र मोदी जी के आ पहिल राजकीय भ्रमण से नेपाल सरकार के आधिकारिक मानल जायत। राजकीय भ्रमण जनकपुर धाम से शुभारंभ होबऽ जा रहल छै। सबसे पहिल जनकपुर धाम आबि रहल छै। इहो एकटा विशेषता छै भ्रमण के। बहुत सारा विशेषता सब छै एहि भ्रमण के। जनकपुर के विकास कोन गति में भऽ रहल छै हमरा अहाँ सबके आँखि के सोझा में रातारात विकास भऽ रहल छै, सौंदर्यकरण भऽ रहल छै, सरसफाइ भऽ रहल छै। प्रदेश सरकार, स्थानीय तह आ संघीय सरकार सेहो तीनू अपना अपना जगह सब भिड़ल छै। मोदी जी के भ्रमण पश्चात जनकपुर के कायापलट हेतै से जनमानस में बात चलि रहल छै। वास्तव में हेतै कि नेपाल भारत के संबंध विस्तार हेतै, सुदृढ़ीकरण हेतै, यावत बात सब छै। आजुक दिन कार्यक्रम में चर्चा परिचर्चा हम सब भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के जनकपुर धाम भ्रमण पर केंद्रित रहि कऽ करब। आजुक हमरा सबक अतिथि छथि डॉक्टर हरिवंश झा जी, जे एकटा एहन व्यक्तित्व नेपाल भारत संबंध के संदर्भ में जानकार रखै छथिन, जानकार लोक छथि, अर्थविज्ञ छथि, तहिना जनकपुरे के नागरिक छथि, जनकपुरे के रहनिहार छथि। आ हिनकर परिचय हमरा नहीं बुझाइ जे अपने सबके और विस्तृत रूप में देवे पड़तनि। डॉक्टर साहब स्वागत है इस कार्यक्रम में। धन्यवाद। मोदी जी के भ्रमण के पूर्व संध्या में छी हम अहाँ। जनकपुर से राजकीय भ्रमण शुभारंभ होबऽ जा रहल छै। नेपाल में एहन अनहोनी कहियो काल होइ छै कहाँदुन जे कोनो कार्यकारी प्रमुख दोसर देशसँ नेपाल भ्रमण करऽ छथिन तऽ सबसँ पहिल हुनकर डेग काठमाडौँमे पड़ैत छलैए। संघीयता आयल छै आ ई अनहोनी जनकपुरसँ जे तहुमे हमरा बुझाइ 50-60 वर्षके बाद भारत के कार्यकारी प्रमुख जी आबि रहल छथि आ जनकपुर में हुनकर राजकीय भ्रमण शुभारंभ होबऽ जा रहल छै। एहि भ्रमण के अपने कोन रूपसँ लऽ रहल छी? नहि, ई भ्रमण जे छै से बहुत सकारात्मक छै, खास कऽ के जनकपुर के लेल, जनकपुरवासी के लेल, ई जे प्रदेश नंबर 2 छै एकरा लेल, और कहल जाय तऽ ई सम्पूर्ण राष्ट्र के लेल एकटा बहुत महत्वपूर्ण और ई गौरव के विषय छै। और ई जे भेलै एहिमे जे ई रिवर्स केलखिन अखन for the first time Bharat. एक तऽ ई छै एकर विशेषता जे भारत के अखन 70 वर्ष के जे इम्हर जे छै से स्वतंत्रता के बाद जाके जे छै से जे इतिहास छै अखन स्वतंत्रता के बाद 1947 के बाद, ताहिमे ई दोसर प्रधानमंत्री छथि जे ई जनकपुर में आयल छथि अहाँके। एहिसँ पहिने चंद्रशेखर जी आयल रहथिन अपना प्रधानमंत्रित्व काल में, मुदा ओ काठमांडू पहिने एलखिन, तकर बाद जाके जनकपुर में एलखिन। और एकटा चीज की देखल गेलै, जो जनकपुर में एलखिन तखन ओ रंगभूमि में या कोनो दोसर ठाम जे छै भाषण ई सब कऽ के चलि जाइत रहलखिन एहिठाम, और ओ जानकी मंदिरो में नहि गेलखिन अहाँके कोनो ताहि टाइपके नहि। तऽ ओहिसँ बुझलै जे मतलब एहिठमन के जनता बिसरि चुकल छै ओ चीज अहाँके, विस्मृतिमे चलि गेलै अहाँके। किया तऽ जे एहि भूमिके महत्व छै अहाँके धार्मिक, जे एकर सांस्कृतिक महत्व छै, जे एकर ऐतिहासिक महत्व छै, ओहि गरिमाके ओ नहि बुझलखिन। मुदा ओकर ठीक विपरीत हम देखै छियै जे 70 वर्षके इतिहासमे एकटा एहन प्रधानमंत्री भारतमे लिए जेकि अपन पहिलका डेग जे छै से अहाँके जनकपुरमे रखै छथिन, और ओ डायरेक्ट जे छै से पटनासँ तखन जे छै से सोझे जनकपुर आबि कऽ एकर बाद जाकऽ हम मुक्तिनाथ जायब, एकर बाद जाकऽ हम जे छै से काठमांडू जायब, तऽ एकटा बड़का मैसेज देलखिन हँ। और ओ मैसेज छै जनकपुर फर्स्ट के, जनकपुर फर्स्ट के। और ई जे छै से हमरा बुझाइए जे एक प्रकारके ई रियलाइजेशन छै हुनका पार्टमे जे जनकपुर के जे अतीत छलै से बहुत समृद्धशाली छलै अहाँके, गौरवपूर्ण छलै, एकटा ओकरो रिफ्लेक्ट करै छै। और संभवतया एकर पोटेंशियलिटी हमरा बुझाइए जे सम्पूर्ण राष्ट्रमे जे एकटा उभरऽवला छै अहाँके ई जनकपुर, ई प्रदेश नंबर 2 या कही तऽ सम्पूर्ण जे छै से मधेश एकटा के जे एकर जे छवि जे होबऽ जा रहल छै सम्पूर्ण राष्ट्रमे, एकर पोटेंशियलिटीके सेहो बुझिकऽ ओ फर्स्ट टाइम जनकपुरमे आबि रहल छथि। और ई जे छै से रिफ्लेक्शन छै जनकपुरके तऽ गौरवके विषय छै, मुदा प्रदेश नंबर 2 और सम्पूर्ण मधेशके सेहो जे छै से एहिके लेल गौरवके विषय हम बुझै छियै। विश्लेषण तऽ इहो होइ छै जे भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी व्यक्तित्वके हिसाबसँ सेहो, तकर बाद हुनकर पार्टी भाजपा सेहो हिंदुत्वके एकटा वकालत करऽवला पार्टी छै, तहू हिसाबसँ जानकी मन्दिरके वा कही राजा जनकके नामसँ ओतऽ आबि सकै छथिन, सेहो विश्लेषण छै। सही बात छै। और एहिमे ई कही तऽ कनि हम एकटा चीज और कड़ी जोड़ि दै छी जे हुनकामे एकटा भावनात्मक लगाव छै। एकटा हिंदुत्व तऽ एकटा सामान्य चीज छै अहाँके, और जेकि एकटा आउटर लेयरसँ देखल जा सकै छै, अहाँके बाह्य दृष्टिकोणसँ सेहो देखल जा सकै छै ओहिके। मुदा हमरा बुझाइ जे कतहु ने कतहु मोदीजीमे जे छै से भावनात्मक लगाव ई लैंडसँ छै, अहाँके ई भूमिसँ छै। आब कहब जे केना, तऽ जेनाकि पहिलके बेर एलखिन एहिठमन as a prime minister of India 2014 में एलखिन जखन ओ, तऽ पार्लियामेंटमे जखन हुनकर स्पीच होइत रहै तऽ ओहि समयमे बहुत भावावेशमे जाकऽ कहलखिन हम किशोरी जीके दर्शन करऽके लेल जायब छै से एहिठमन अहाँके, जतऽ ओ क्रीड़ा केने छथि किशोरी जी। तऽ ओ एकटा जकरामे ओ भावनात्मक लगाव नहि हेतै ओ लैंग्वेज नहि भऽ सकैए। तऽ एकटा तऽ से देखै छियै। दोसर चीज हमरा की बुझाइए जे हुनका ई गीताके बहुत प्रेमी लोक छथि, अहाँके भगवद गीताके अहाँ देखने हेबै अहाँके विभिन्न ठमन जखन ओ ओ ओबामा हुनकासँ भेँट करऽके लेल अबै छनि या ई जाइ छथिन ओबामाके भेँट करऽके लेल, तऽ ओहिठमन जे एक्सचेंज जे होइ छै अहाँके तऽ गीता दै छथिन ओहिठाम। कैनेडियन प्राइम मिनिस्टरसँ भेँट होइ छै तऽ ओकरा वएह दै छथिन, गीता दै छथिन। ऑस्ट्रेलियन प्राइम मिनिस्टरसँ भेँट होइ छै तऽ ओकरा गीता दै छथिन। तऽ गीताके बहुत प्रेमी लोक छथि। और हमरा एना बुझाइ जे कतहु ने कतहु हिनका शायद अष्टावक्र गीता जेकि जनकपुर एहि मिथिलांचलके जे छै से ई प्रोडक्ट छै, शायद हुनका ताहूके अध्ययन हेतनि अहाँके। और ओ जनक जी के जे फिलॉसफी छै, ओकर जे छै से दर्शन छै, ओहिसँ प्रभावित लोक छै, ताहूसँ के लऽ कऽ जे छै से जनकपुरमे आयल जेथिन, आबि रहल छथि। डाक्टर साहब, केंद्रीय सरकार काठमांडूके नजर जनकपुर प्रति कहियो सकारात्मक नहि भेलै से चर्चा परिचर्चा छै मधेशमे, मिथिलाभाषीके कॉन्सेप्टमे। आब संघीय सरकार, आब संघीयतामे देश गेल छै, प्रदेश सरकार बनल छै, स्थानीय तह बनल छै, संजोग कही एकरा। आ कार्यकारी प्रमुख जे आबि रहल छथिन भारतके, भारत सदिखन हमरा अहाँ सबके सहयोगी राष्ट्र, हुनकर विभिन्न सहयोगसँ हम अहाँ चलैत आबि रहल छी, एहिमे नकारल नहि जा सकैए। लेकिन संविधानके मानल जाय तऽ एखनो ओ जनकपुर आबि रहल छथिन, जनकपुर केन्द्रित कऽ जानकी मन्दिर केन्द्रित कऽ कऽ कोनो सहयोग करै छथिन तऽ केन्द्रीय थ्रू हेतै। काठमाण्डूमे जे विदेश भ्रमण सब होइ छै, विदेशके प्रमुख सब अबै छथिन, भ्रमण करै छथिन, तऽ जाहि किसिमसँ काठमाण्डूके लेल वा कहीँ पहाड़के लेल फायदा लै छथिन विगतके सरकार सब, एहि बेर की छै सम्भावना जनकपुरके लेल? जँ हुनका लग किछु पैकेज छै, किछु स्पेशल किछु छै, तऽ ओकर सदुपयोग केना कयल जा सकैए? नहि, एना छै जे यदि किछु पैकेज छै अहाँके, की छै पैकेजमे से ककरो पता नहि छै एखन तक, ओ मोदिये जीके पता हेतै एहि चीजके। तखन ओ जे पैकेज जे अतै चाहे जे बनल हेतै अहाँके, ई दूटा देशके विचार विमर्श कऽ कऽ जे छै से ओ पैकेज जे छै से बनल छै अहाँके। और जहाँ तक अपन नेपाल सरकारके बातके लिए ओकर जे दृष्टिकोण रहलै जनकपुरके प्रति या सम्पूर्ण मधेशके प्रति, और ओ बहुत सकारात्मक जे नहि देखल गेलै, भऽ सकै ओहिमे किछु जे छै से हृदय परिवर्तन भेल हेतै अहाँके, अनुमान करै छै। और जकर किछु किछु देखै छियै हमसब रिफ्लेक्शन जे नेपालके प्रधानमंत्री स्वयं जे छै से आबि रहल छथिन ओहि समयमे जे छै से स्वागत करऽके लेल, तऽ एकटा सुखद लक्षण छै। और जे किछु मोदीजी करता एहिठमन अहाँके देथिन पैकेज, ओ इंडिपेंडेंटली नहि कऽ सकै छथिन, हुनको एकटा जे छै से लिमिटेशन छै। तऽ जे किछु पैकेज अहाँके खुलतै ओहिमे, तऽ निश्चित रूपसँ हमरा बुझाइ जे छै से और स्पष्ट ढङ्गसँ नेपालके ओहिमे कंकरेंस छै। और नेपालके कंकरेंसके अर्थ जे छै से ई हेतै, ओकर मतलब जे ओकर कार्यान्वयन हेतै सकारात्मक। ओहि पैकेजमे केंद्रीय सरकारके मतलब लोभ नहि पड़े, जनकपुरेके लेल होइ से आशावादी रही हम अहाँ सब। जनकपुरेके लेल हैत, जनकपुरेके लेल नहि हैत, हमरा बुझाइ जे मधेशके लेल हैत, प्रांत नंबर 2 के लेल हैत। जनकपुरवासी भारतीय प्रधानमंत्री मोदीके अयलाके बाद जनकपुरके बहुत फायदा हेतै पर्यटन हिसाबसँ, आर्थिक हिसाबसँ। जखने पर्यटन क्षेत्रके रूपमे विकास हेतै तऽ आर्थिक वृद्धि दर बढ़ि जेतै ओतऽके। अपने एकटा अर्थविज्ञ सेहो छियै, आर्थिक हिसाबसँ पर्यटकीय हिसाबसँ जनकपुरके की की सम्भावना हेतै आफ्टर दिस भ्रमण? देखियौ, एकटा चीज की छै अहाँके जे जनकपुरके अपन गरिमा छै। जनकपुर एकटा जे छै से त्रेते युगसँ कही तऽ एकटा जे छै से सांस्कृतिक केन्द्र रहलैए, नेपालेके नहि बल्कि सम्पूर्ण जे इंडियन सब कॉन्टिनेंट छै अहाँके साउथ एशियाके, से एकटा आकर्षणके केन्द्र रहलै। खास कऽ के जे छै से जे हिन्दू जे पॉपुलेशन छै, हिन्दूके जे जनसंख्या छै अहाँके, ओकरा लेल एकटा अट्रैक्शनके जे छै से पॉइंट रहलै अहाँके, आओर ई रहबो करतै। किया तऽ नेपाल आओर भारतके जोड़ऽके लेल एहिसँ कोनो बड़का कड़ी नहि छै जे सीता जेकि नेपालके बेटी छै अहाँके आओर राम जेकि भारतके बेटा छै अहाँके, ओकर दुनूके सम्बन्ध होइ छै। और ई ओपन बॉर्डर भेलाके कारणसँ जे छै से अखन तक एहिमे कोनो मेजर अवघात नहि भेलैए। और जाहि कारणसँ एतेक जे छै से हमसब एहिठमनसँ भारत चलि जाइ छियै और भारतीय सब जेना नेपाली होइते तेना ओहो सब अबै छै अहाँके। तऽ दुनियामे अपने आपमे एकटा यूनिक, एकटा विलक्षण जे छै से सम्बन्ध दुनू देशके बीचमे छै। एहि परिप्रेक्ष्यमे देखलासँ ई रहलै आर्थिक पक्षके बाद जे की भऽ सकै छै, तऽ निश्चित रूपसँ एकटा की देखै छियै हमसब जे जनकपुरके अखनो भारतके बहुत लोक एहन छै जे ई नहि बुझै छै जे नेपालमे छै, कोनो देश दोसर देशमे छै से नहि बुझै छै अहाँके। तऽ मोदीजीके जे छै से एहिठमनके भ्रमणसँ ओ चीज जे छै से बहुत स्पष्ट भऽ जेतै जे जनकपुर जे छै से नेपालमे छै अहाँके। और इहो स्पष्ट हेतै अहाँके जे एहि रूटसँ जे छै से जनकपुर पहुँचल जा सकैए, जेकि सामान्य लोकके, बहुत दूर दूरके लोकके जे ओतेक जिज्ञासा नहि रखै छै जनकपुरके प्रति, ओकरा ई चीजके जे छै से क्लैरिटी नहि छै। तऽ एहिसँ पहिनहु जखन जे मोदीजी जस्ट पार्लियामेंटमे बजलखिन जे हम जनकपुर जायब, और दोसर बेरमे जखन हुनकर प्लान बनै छै जे हम जे छै से जनकपुर आबऽके, कोनो कारणसँ ओ जे छै से घटित नहि भेलै। मुदा एतेक पब्लिसिटी भेलै अहाँके ओहिके लऽ कऽ नेपालमे, भारतमे या कही तऽ अन्तर्राष्ट्रीय जगतमे, जे अहाँ देखबै जे जनकपुरके चहल पहल तकर बाद जाकऽ बहुत बढ़ि गेलै अहाँके। विभिन्न चैनल्स एलै अहाँके, वर्ल्ड लेवलमे जनकपुर बढ़लै। तऽ ओहिके तुलनामे अखन जखन ओ मोदीजी, प्रधानमंत्री मोदी भारतके जखन अपने आबि रहल छथिन एहि बेरमे, और ओ पटनासँ आबि रहल छथिन, भारतसँ डायरेक्ट फर्स्ट टाइम एहिठमन आबि रहल छथिन, जेकि ओहि समयमे नहि अबैत रहथिन अहाँके। तऽ एहि समयमे एकर जे छै से डिफरेंट चैनलसँ, इलेक्ट्रॉनिक जे छै से ओ आओर चैनल सबसँ जे एकर पब्लिसिटी हेतै से बहुत हेतै अहाँके जनकपुरके। और एकर प्रभाव की पड़तै जे लोकके अट्रैक्शन बढ़तै जे हमहूँ जे छै से जनकपुर जायब। जनकपुर आबऽके मतलब की छै अहाँके। अच्छा, एकटा चीज आओर महत्वपूर्ण छै जे भऽ सके हमसब एक्सपेक्ट करै छी जो रामायण सर्किटके तरफमे जे छै से किछु पैकेज अपन सेहो जे छै से खोलता प्रधानमंत्री मोदी। किया तऽ 2014 में जखन ओ दोसर बेर एलखिन तऽ एकटा समझौता भेल रहै ट्विन सिटी एग्रीमेंटके, जनकपुर और अयोध्याके जे छै से जोड़ऽके लेल, जनकपुर और अयोध्याके जे छै से विकास करऽके लेल भेल रहै। दुर्भाग्य छै जे कोनो कारणवश या तऽ भारतीय पक्षके कमजोरीसँ या नेपाल पक्षके कमजोरीसँ ओ कार्यान्वयन नहि भऽ सकलै अहाँके, और ओ एक्सपायरो भऽ गेलै अहाँके नवम्बरमे लास्ट ईयरमे। मुदा हमरा बुझाइए जे एहि बेरमे शायद ओकरा फेर जे छै से रिन्यू हेतै, ओकरा जे छै से रिन्यू हेतै, और रिन्यूए नहि हेतै बल्कि ओहिपर जे छै से ठोस रूपसँ जे छै से कार्यान्वयन हेतै। तऽ अहाँके जे प्रश्न जे छलै एहिठमन जे आर्थिक, तऽ नेचुरली जखन जे एहिठमन ओ पर्यटकके संख्या बढ़तै तऽ एहिठमन की सब हेतै अहाँके, तऽ बहुत गाड़ी अतै अहाँके, बहुत टैक्सी सब जे छै से एहिठाम हेतै, होटल व्यवसायी सब जे छै से बढ़तै, मन्दिरके तऽ जतेक छै अहाँके विजिटर्स ओ तऽ अपना जगह पर छैहे मन्दिरमे जाके, मुदा ओहिके साथ साथे जे छै से बहुत होटलके सम्भावना, बहुत जे छै से टैक्सीके जे छै से एहिठमन व्यवस्थित करऽ पड़तै, एहिठमन लॉज सबके जे छै से व्यवस्था करऽ पड़तै। ओतेक लोक जेतै तऽ ओकरा फूलो चाही, तऽ इहो व्यवसायमे जे छै से किछु हेतै से सकारात्मक प्रभाव पड़तै। टूर सब जे छै से गाइड सब जे छै तकर जे छै से प्रभाव पड़तै, और एकर लिंकेजेज जे छै से अहाँके मुक्तिनाथसँ हेतै, काठमाण्डूसँ हेतै, एकर लुम्बिनीसँ हेतै, एकर भारतके अन्य जगहसँ हेतै। तऽ एहि प्रकारसँ राष्ट्रीय और अन्तर्राष्ट्रीय दुनू रूपसँ जे छै से हम देखै छियै पर्याप्त सम्भावना छै पब्लिसिटीके, और पब्लिसिटी द्वारा जे छै से पर्यटकके आबऽके, और जखन पर्यटक आबऽ लगतै तऽ एकर जे छै से चौमुखी जनकपुरके जे छै से विकास हैत, और जनकपुरेके नहि बल्कि जे छै से आसपासके जतेक जे क्षेत्र सब छै तकरो विकास हेतै। अन्तर्राष्ट्रीय स्तरसँ सेहो जुड़ल डाक्टर साहब, आइए भोरमे भिनसरमे चाय दोकानमे बातचीत दू गोटे बीच, एक गोटे कहलखिन जे मोदीजीके भ्रमणके बाद की हेतै जनकपुरके, दोसर गोटेके सहज जवाब रहतै ओतऽ जे यदि नीकसँ भ्रमण सफल होइ छै आ पब्लिसिटी होइ छै तऽ मोदीके बाद ट्रम्प अयतै जनकपुर, से कहलखिन। भऽ सकैए, इहो भऽ सकैए। ट्रम्प आओत या नहि आओत से तऽ दूर मतलब बात छै। अमेरिकन नागरिक के वृद्धि हेतै, हुनकर से ध्येय रहै। अमेरिकन पर्यटक, बाहरके ऑस्ट्रेलियाके पर्यटक, मतलब पश्चिमी राष्ट्र सबके पर्यटक सबके जखने मोदी जी के तऽ पब्लिसिटी रहै छै, तऽ हुनकर आगमनके बाद से भऽ सकैए, हम से जोड़ऽ चाहलियै। अब एकरा कनिक दोसर ढङ्गसँ सेहो लेल जा सकै छै। अहाँके पब्लिसिटी हेतै, पब्लिसिटीके बाद जाके जे छै से आओर सोझे पब्लिसिटीएसँ नहि हेतै, बल्कि इन्फ्रास्ट्रक्चर हमरा सबके तैयारी करऽ पड़तै एहिठाम। तऽ जेना किछु बात नया भऽ रहल छै एहिठाम, जनकपुरसँ जलेश्वरके जोड़ऽके अखन धनुषा, हँ, एकर बाद जाकऽ धनुषे धामके जोड़ऽके बात छै। एकर बाद जाकऽ ढलकेबरसँ जे छै जाहि प्रकारसँ सड़कमे जे छै से विकास भऽ रहल छै बनबऽमे, जट्ठीके एकरा जोड़ऽके प्रयत्न भऽ रहल छै, रेलवेसँ हम जे छै से हमसब कनेक्टेड भऽ रहल छै। आओर एकटा इहो सम्भावना छै जे जनकपुरमे निकट भविष्यमे लैंड ये नाइट लैंडिंग जे छै से फैसिलिटी सेहो एहिठाम भऽ जेतै, एकरामे सुधार हेतै। तऽ ई सब भेलासँ से आओर यदि होटल एहिठाम 10टा 20टा होटलके जरूरी छै अहाँके, ओतेक लोक जे अतै एहिठामके एखन जे होटल छै चाहे जे स्टैंडर्ड छै से ओकरा थमि नहि सकतै अहाँके। तऽ एहिमे जखन जे विकास ई सब जे भऽ जाइ छै तऽ अपने आप जे छै से ओ फ्लो जे छै से बाहरसँ जे छै से बढ़तै। बात उठलैए मोदी जी के आस्था जानकी मंदिर प्रति के हुनकर श्रद्धा। जब अतेक बड़का श्रद्धा छै, आस्था छै जनकपुर प्रति के, जानकी मंदिर विश्व सम्पदा सूचीमे नहि छै आइ धरि। आब समस्या हमरा गाँवमे सेहो अछि, जनकपुरवासीमे सेहो समस्या छै, ओहिके लेल मापदण्ड नहि बनाबऽ सकि रहल छै, आधार क्रिएशन नहि करऽ सकि रहल छै। एखन आबिकऽ जे जनकपुरके तोड़फोड़ शुरू भेलैए सड़क विस्तारके, तऽ बात ई उठि रहल छै around of Janaki temple 100 metre will be clear, मतलब जानकी मन्दिरके 100 मीटर आब जल्दिए क्लियर हेतै आ विश्व सम्पदा सूचीमे जैतै। मोदीजीके भ्रमण एहिमे कतेक इफेक्ट करतै डॉक्टर साहब? नहि, मोदीजीके विजिटसँ हमरा अहाँ पर निर्भर करै छै ई चीजके, जे ओ जे कॉन्सेप्ट छै एकरा मोदीजीके विजिटके तऽ अपन गरिमा छै अहाँके। विभिन्न संस्था सब, व्यक्ति सब जे सब लागल छथिन एकरा विश्व सम्पदा सूचीमे पहुँचाबऽके लेल, हुनका सबके कतेक सहयोग करतै? तऽ ओहिमे मोदीजीके हमरा नहि बुझाइ जे बहुत हुनकर अपन लिमिटेशन छै, किया तऽ मोदीजीके राष्ट्र डिफरेंट राष्ट्र छै, ई हमर राष्ट्र छै अहाँके, एकरा एना लेल जाय एहिठाम। आओर एहिठाम जे किछु हेतै अहाँके तऽ एकटा भावना राखि सकै छथि मोदीजी जे मतलब एहिठाम सकारात्मक जे छै से किछु होइ, क्रियाकलाप होइ, से राखि सकै छथिन भावनात्मक रूपसँ। मुदा ई भूमि तऽ हमर भूमि छै ने, एहिठाम करऽके तऽ हमरा छै ने अहाँके, हमरा करऽके छै, अहाँके करऽके छै, एहिठामके लोकके करऽके छै। तऽ मोदीजीके रोल बहुत सेकेंडरी या हमरा बुझाइ जे बहुत गौण रूपमे लेल जा सकै छै। ई रोल हमरा अहाँके छै जे हम अहाँ कतेक साकांक्ष होइ छी, जे ऑर्गेनाइजेशन सब जे छै से एहिमे लागल छथि, जे व्यक्तित्व सब एहिमे लागल छथि, हुनका सङ्गे कतेक हम जे छै से कोऑर्डिनेशन कऽ सकै छी, हुनका उत्साहित कऽ सकै छी, अपना लेवलसँ जे छै से ओहि बातके हमसब कतेक जे छै से जोर दऽ कऽ सम्बन्धित ठाममे पहुँचा सकै छी। ई हमरा सबके ऊपरके गप छै अहाँके। मोदीजीके एहि बीचमे नहि रखलासँ से बेसी बढ़िआँ हेतै। अपने सङ्गे के वार्तालाप जारी रहतै डॉक्टर साहब। एखनके लेल दर्शकवृन्द कार्यक्रममे छोट व्यावसायिक विश्राम लेब, तकर बाद फेरसँ हमरा सभक वार्तालाप जारी रहत। पुनः स्वागत अछि दर्शकवृन्द कार्यक्रम विशेषमे। आजुक हमरा सभक अतिथि छथि डाक्टर हरिवंश झाजी आ हमसब बातचीत कर रहल छी वैशाख 28 गते आगामी शुक्र दिन जनकपुर धामसँ भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के राजकीय भ्रमण शुरू होबऽ जा रहल छै। देश संघीयतामे गेल छै, तकर बाद पहिल बेर नेपालमे कोनो कार्यकारी प्रमुख दोसर राष्ट्रके काठमाडौँ बाहेक कोनो ठामसँ अपन राजकीय भ्रमण शुरू कर रहल छथि नेपालमे। इहो एकटा कही तऽ अनहोनीय छै नेपालके लेल आ मधेशके लेल तऽ आओर एकटा विशेष महत्व रखै छै। डाक्टर साहब फेरसँ ओतहिसँ शुरू करी। संघीयता आयल छै देशमे, जनकपुर केन्द्र बिन्दु छै मधेशके आ मधेश एखन 8 जिलामे सीमित भऽ रहल छै, ओकर केन्द्र बिन्दु जनकपुर। ओतऽसँ कोनो दोसर देशके कार्यकारी प्रमुख जीके राजकीय भ्रमण शुरू होइ छै। राजनीतिक परिवर्तन भेनाइ आ ई सब भेनाइ एकटा संजोग छै कि ओकरा जोड़ल जा सकैए? परिवर्तन के, एहि भ्रमण के? नहि, एना छै जे एहिमे भारत एकटा प्रजातांत्रिक देश छै अहाँके, और सबसँ बड़का प्रजातांत्रिक देश छै विश्वके। तऽ और एक चीज इहो देखल गेलै जे कतेक ठाम जे विकास होइ छै तखन तक हमरा सबके मानसिकता की छलै जे जाहिठाम ऑथोरिटेरियन सिस्टम छै ओहिठाम विकास होइ छै। मुदा भारतके जे देखबै एखन ई करीब करीब 20-25 बरस 30 बरसके, तऽ ओखन ओकर रेट ऑफ ग्रोथ जे छै इकोनॉमिक ग्रोथ हाईएस्ट छै अहाँके। तऽ भारत सदा साकांक्ष रहतै जे नेपालमे डेमोक्रेसी फ्लरिश करे, अहाँके प्रजातंत्र जे छै से रहै। और प्रजातंत्रके विकासमे से ई कोनो जरूरी नहि छै जे संघीयता होबेके चाही, मुदा नेपाल सनके कॉन्टेक्स्टमे अहाँके की देखल गेलै जे सेंटरके आँखि सब ठमन नहि पहुँचल छलै अहाँके पहिलका व्यवस्थामे, जाहि कारणसँ ई जे संघीयता लेनाइ एकटा अपरिहार्य भऽ गेल छलै एहिठमन। और एहिमे यदि लीडिंग रोल कोनो कम्युनिटीके छै तऽ ओ मधेसीएके छै अहाँके। सम्पूर्ण जे मधेसी छै बहुत बलिदान केने छै, बहुत त्याग केने छै। तऽ अखन जे ई जे संघीयता एलैए और एहिमे हमसब सिमटि गेलहुँ हँ, मतलब जे छै से 20टा 22टा जिलासँ हमसब 8टामे जरूर छी, मुदा हमरा ई विश्वास अछि जे हमसब फेर पसरऽ जा रहल छी अहाँके, फेर हमसब जे छै से समटब कालखण्डमे, तऽ ओ अपना जगह पर छै। तऽ कतहु ने कतहु जे छै से हमरा बुझाइए ई अहू चीजके एकटा रिकॉग्निशन छै जे हम फर्स्ट टाइम एकटा संघीयता सिस्टममे हम एकटा ओकर जे केन्द्र बिन्दु जे छै अहाँके संघीयतामे प्रदेश नंबर 2 ओतऽ जे छै से हम जायब, तऽ कतहु ने कतहु जे छै से ओकर ई रिफ्लेक्शन छै। और कतहु ने कतहु हमरा बुझाइए अपना दृष्टिकोणसँ हमरा की बुझाइए जे शायद भारत ही चाहि रहल छै जे एहिठाम संघीयताके विकास होइ। और संघीयताके अर्थ ई नहि छै जे सब चीज सेंट्रलाइज्ड रहै छै, ओकर अर्थ वास्तवमे ई छै जे अहाँ सेंटरमे छै तऽ अहाँ फैसिलिटेटरके रोल करू अहाँके। इम्प्लीमेंटेशन जे छै से एखन 7टा जे स्टेट बनलै एकरा पर जे छै से अहाँ छोड़ि दियौ, तऽ ओ चीज नहि बनलैए। मुदा धीरे धीरे ई जे छै से ओहि दिशामे एकटा वातावरण बनबऽमे से एकटा किछु योगदान करतै से हमरा बुझाइए। और ई भ्रमण जे छै अहाँके फर्स्ट टाइम ई कोनो संघीय प्रदेशमे भेनाइ अहाँके ई वही चीजके रिफ्लेक्शन छै। मोदी जी के जनकपुर प्राथमिकता परब की भऽ सके, एकर पाछू राज की भऽ सके? जेना भारतीय पक्षके कहब छै जे मोदी जी राजर्षि राजा जनक जी के एकटा बहुत बड़का आदर्श व्यक्तित्व मानै छथिन, हुनकर जे एकटा छाप रहै जनतामे ओ छापके ओहि प्रसिद्धिके कमाइ चाहै छथिन। हिनकर व्यक्तित्व सेहो अपन परिवारसँ, अपन पारिवारिक सदस्यसँ बेसी, जनतासँ बेसी टचमे रहै छथिन, जनतेके बारेमे सोचै छथिन, से एकटा बात छै। की छै अपनेके की बुझाइए किया हुनका प्राथमिकतामे जनकपुर छै? देखियौ, राजा जनक एकटा अद्भुत व्यक्तित्व भऽ चुकल छै एहिठाम अहाँके, ओकर कोनो जोड़ी नहि छै। नहि, राजा जनक एहन भेलै अहाँके जो जोगी रहथिन, वहाँके राजऋषि रहथिन, राजर्षि रहथिन अहाँके, मुदा देखबै तऽ कर्मठता ओतबे छै अहाँके ओहिमे जनक जीमे। तऽ ओ कतहु सत्तासँ जे छै से ओ हटलखिन नहि अहाँके, एज ए ओ योगी रहथिन, ठीक छै, ओ ध्यानी रहथिन, मेडिटेशन करथिन, सब चीज रहै अहाँके, मुदा ओ हुनकामे देखै छै कर्मयोगी रहथिन अहाँके, बेसिकली कर्मयोगी। तऽ ताहिसँ ओ राजधर्म की छै अहाँके ओहिठाम जे छै से ओ सम्हारलखिन ओकर डंटा, और तकर बाद जाकऽ छै से देशमे एकटा सुशासन कायम केलखिन। कतहु देखिए ओकर ओहि चीजके। तऽ मोदी जीके बारेमे यदि कनि हम व्यक्तिगत रूपमे जे छै से चर्चा पर चर्चा करब तऽ ई व्यक्ति जे छै से बहुत साधारण परिवारसँ, एकटा गरीब परिवारसँ उठल व्यक्ति छै अहाँके। और हिनकर देखै छनि कि जे कतहु ने कतहु जे छै से इहो योगी दिस जे छै से जे हम सब चीज लऽ कऽ छोड़ि कऽ कमण्डल लऽ कऽ से हम जे छै से चलि जायब ध्यान त्यान करऽके लेल। तऽ कोनो समयमे भटकैत रहथिन, बहुत भटकलखिन अहाँके, भटकैत भटकैत जे छै से हिनको कोनो गुरुके जे छै से भऽ गेलनि हिनकर ई, और गुरु हिनका डायरेक्ट केलकै जे ई तोहर मार्ग नहि छौ अहाँके, जे हम कमण्डल लऽ कऽ आओर तकर बाद जाकऽ जे छै से ओ ध्यान करब आ ओहिमे रहब से तोहर नहि छौ, तू कर्म कर, जे छै से कतहु हिनका निर्देशन भेटलनि अहाँके, ताहि प्रकारसँ कऽ रहल छथिन। ठीक एहने चीज हम देखै छी अहाँके राजा जनकके बारेमे, जे राजा जनकके गुरु रहथिन अष्टावक्र जे छै से, ओ जाबत एक अष्टावक्रसँ हुनका जे छै से ई सम्बन्ध नहि रहनि स्थापित भेल, तऽ ओ एकटा साधारण राजा रहथिन अहाँके। मुदा जखन जे छै से हुनकासँ संयोग भऽ गेलै ने, बातचीत डिस्कोर्स भेलै अहाँके, तकर बाद जाकऽ ओहिमे हुनका जे छै से ज्ञानके आदान प्रदान जे छै से होइ छै, ज्ञानी भऽ जाइ छथिन, राजर्षि भऽ जाइ छथिन ओहि समयमे। तऽ एतेक जे महत्वपूर्ण चीज छै अहाँके राजर्षि जनकमे, हमरा बुझाइ छै कतहु ने कतहुसँ जे छै से प्रभावित लोक छथि। जेना अष्टावक्र हुनकर जीवनमे एलखिन आओर परिवर्तन कऽ देलखिन ने, तऽ हिनकोमे जे छै से एकटा गुरु कतहु अबै छै आओर एहि दिस जे छै से हिनका ललकारै छै। आओर एकर कतहु ने कतहु देखै छियै हम जे ई जे गीताके जे प्रेमी लोक छथि अहाँके, तऽ जेना ओहिमे भेलै जखन जे अर्जुन ओ अपन धनुष बाण ई सब लऽ कऽ जे छै से छोड़ि दै छै अहाँके कुरुक्षेत्रमे, तखन ओकरा धिकारै छथिन भगवान कृष्ण, ओकरा तैयारी करै छथिन ओहिठाम लड़ऽके लेल, तू धर्मके लेल लड़ाइ कर, आओर अन्तमे तैयारी कऽ कऽ लड़बबै छथिन आओर जे असत्य जे छै ताहिपर सत्यके प्रतिष्ठापित करै छथिन ओहिठाम। तऽ कतहु ने कतहु बुझाइ जे ई जे कृष्णसँ बेसी कतहु ने कतहु जे छै से राजर्षि जनकसँ बेसीसँ बेसी ई प्रभावित लोक छथि। ताहिसँ कारणसँ ई जनकपुर ओही ठमनके छै अहाँके भूमि, एकरा टच करऽके जे छै से हुनकामे से भावना उभरल हेतै ने, ताहू कारणसँ एहिठाम आबि रहल छथिन। दोसर चीज एकटा कहल जाय तऽ कृष्ण बुझे जनक जी रहथिन अहाँके से फर्स्ट व्यक्ति रहथिन जेकि एग्रीकल्चर पर, कृषि पर ओ ध्यान देने रहथिन, जकरा हमरा सब आइ काल्हि भूलि रहल छियै। तऽ ओ अपने से एकटा राजा भऽ कऽ जे छै से कान पर जे छै से ओ हर लऽ कऽ आओर तकर बाद जाकऽ जे छै से ओ खेत जोत जाइ छथिन ओहिठाम। आओर खेत जोतनाइके मतलब की होइ छै जे अहाँके ओहिमे अन्नके उत्पादन हेतै, लक्ष्मी जे छै से प्राप्त हेतै। तऽ कतहु ने कतहु जे छै से जानकी हुनका ओहीसँ जे छै से भेटलै ने। तऽ ई एकटा मार्गदर्शन दै छथिन जे तू ओकरा नहि छोड़ ई चीजके। मोदी जखन अबै छथिन पार्लियामेंटमे स्पीच दै छथिन नेपालमे फर्स्ट टाइम, तऽ अहाँके याद हैत जो ऑर्गेनिक फार्मिंगके बात केलखिन ओहिठाम, अहाँके कहलखिन देशके जे छै से ऑर्गेनिक सेक्टरमे जे छै से विकास करो नेपाल, से देलखिन मंत्र। अखन भारतमे सिक्किम एहन स्टेट छै जे टोटली उन्मूलन कऽ देलकै अहाँके खादके, केमिकल्सके, फर्टिलाइजरके, आओर फर्स्ट जे छै से ऑर्गेनिक राष्ट्रके रूपमे उभरलै। तऽ एहिसँ बुझाइ छै जे हिनकोमे कतहु ने कतहु जे छै से कृषिसँ से सम्बन्ध छै। अखन प्रधानमंत्री हमर नेपालके ओली जखन भारत गेल छलखिन अखन एक महीना पहिले, तऽ ओहू समयमे जे छै से एग्रीकल्चरे सेक्टरमे नेपाल भारतके जे छै से अखन एकटा समझौता भेलैए, जाहि तहत ओ नेपालके एग्रीकल्चर सेक्टरके विकास देखै छथिन। तऽ ई जतेक जे हमसब चीज देखै छियै एग्रीकल्चरके होइ या मोरके होइ, तऽ एहिमे ओ जनक जीसँ हमरा बुझाइ डायरेक्टली प्रभावित लोक छथि आओर ओहो एकटा कारण भऽ सकै छै हुनका एहिठाम। हमरा अहाँके सौभाग्य जे हम अहाँ सब जनकपुरवासी छी। बिल्कुल, राजा जनक सब बिलोंग करै छी हम अहाँ सब। बिल्कुल। डॉक्टर साहब, केन्द्रमे जाकऽ काठमाडौँ जब जैथिन तऽ विभिन्न समझौता सब हेतै, ओ विगत के मतलब बाद के बात छै। जनकपुरमे दूटा मुख्य उद्घाटन समुद्घाटन होबऽ जा रहल छै, एकटा रामायण सर्किट, दोसर जनकपुर टू अयोध्या बस सेवा। रामायण सर्किट की छै डॉक्टर साहब? रामायण सर्किट ई भऽ गेल जे जतऽ जतऽ रामके पैर पड़ल छनि, चरण पड़ल छनि अहाँके अयोध्यासँ जनकपुर आबऽमे, ओना आनो ठाम छै रामायण सर्किट बहुत विस्तृत छै, जतऽ जतऽ रामके चरण पड़लनि अहाँके ओ सब रामायण सर्किटमे चलि अबै छै। आओर एहि कारणसँ एकरा ई रामेश्वरम तक जोड़ल जा सकै छै, ओकरा श्रीलंका तक सेहो जोड़ल जा सकै छै। मुदा अपना परिवेशमे अखन जनकपुर अयोध्याके परिवेशमे एकर मोटा मोटी ई अर्थ भेल जे जतऽ जतऽ रामचंद्र जी के पैर पर चरण पड़ल छनि अहाँके जनकपुर आवागमनमे, आओर जतऽ जतऽ जे छै से फेर एहिठामसँ जखन बारात विवाहके पश्चात जे छै सीताजीसँ विवाहके पश्चात अयोध्या जी जाइ छथिन अहाँके, ओ दोसर रूटसँ जाइ छथिन अहाँके। तऽ जतऽ जतऽ सीता आओर रामके चरण संयुक्त पड़ल छै अहाँके बीचमे, ओहिके जे छै से सर्किटके मतलब भऽ गेल ओकरा विभिन्न मार्गसँ, सड़कके मार्गसँ अन्य ढङ्गसँ ओकरा जे छै से दुनूके जोड़ल जाय, मोटा मोटी जे छै से इएह छै। तखन रामचंद्र जी जे एहिठाम एलखिन हँ तऽ ओहि समयमे निकलऽ कालमे हुनकर उद्देश्य जे एहिठाम विवाह हैत हमरा जनकपुरमे ओहि कहिके नहि आयल छथिन अहाँके, ओ तऽ राक्षसके जे छै से अन्त करऽके लेल, आतंककारीके अन्त करऽके लेल निकलल छथिन। तऽ ओ जिग जैग रास्ता सब छै जकर कि वाल्मीकि रामायणमे विशद जे छै से वर्णन छै। एकटा संजोग रहै ओहि समयमे जे एहिठाम जखन जनकपुर मिथिलामे अबै छथिन ओहिठाम तऽ हुनकर जे छै से इन्वाइट कयल जाइ छनि एहिठाम राजा जनकके दरबारमे। तऽ एहि दिशामे हम की देखै छियै जे महत्वपूर्ण प्रयत्न भऽ रहल छै एहिमे रामचंद्र जीके एतऽ एनाइ जनकपुरमे, आओर एतऽसँ जे छै से फेर अयोध्या ओ जुगल जोड़ी जे जखन एहिठाम जाइ छथिन तऽ एहिके जे छै सड़कसँ हमसब जे छै से जोड़ी, सर्किटमे एकटा सर्किटमे एकटा ई आबि जेतै। और एहि दिशामे एकटा प्रयत्न अहाँ जे जेना कहलियै ई बस संचालन निकट भविष्यमे जे छै से होबऽ जा रहल छै। और एतबे नहि हैत, एहिठामसँ इहो व्यवस्था भऽ रहल छै जे ई जे ट्रेन जे हमरा सबके खुलत तऽ भऽ सकै जे विवाह पंचमी तक या विवाह पंचमीएमे जे ओतऽ ओ ट्रेनेमे जे छै से ओतऽसँ जे छै से बाराती जनकपुर जे छै से औता ओहि समयमे और हमरा सबके एकटा सुखद एकटा जे छै से अवसर प्राप्त हैत जे हमसब हुनकर एहिठाम स्वागत कऽ कऽ फेर जे छै से एहिठामसँ रिटर्न करबै। तऽ एकरो सम्भावना छै। तेसर सम्भावना ई छै जे एकरा एयरसँ सेहो कनेक्ट कऽ दियै, किया तऽ हमरा सब एहिठाम जनकपुरमे एयरपोर्ट छै, अयोध्या जीमे नहि छै, मुदा लखनऊ तकमे छै। तऽ एकरा जे छै से हमसब हवाई जहाजसँ जे छै से कऽ दै छियै, जोड़ कऽ दै छियै, जोड़ि दै छियै, तऽ एकर अलग पोटेंशियलिटी छै। तऽ एहिसँ की देखै छियै जे दूटा बहुत बड़का फायदा जे छै से क्रान्ति होबऽ जा रहल छै एहि क्षेत्रमे। क्रान्तिके मतलब आर्थिक क्रान्ति। ओ की छै तऽ ई जे जनकपुर और अयोध्याके बीचमे 622 किलोमीटरके दूरी छै अहाँके, तऽ ई सबसँ पिछड़ल भाग छै अहाँके नेपालोमे और भारतोमे अहाँके, चाहे ओ उत्तर प्रदेश दऽ कऽ जाय, बिहार दऽ कऽ जाय, बहुत पिछड़ल छै। तऽ ई जे अखन जे आवागमन जे बढ़ि जेतै सड़कसँ एकरा, तऽ तखन जे छै से ओहि समयमे जतऽ जतऽ रामचंद्र जीके जे छै से चरण पड़ल छै अहाँके, ओ सब जगहके जे छै से पता लगाओल जेतै, ओहि ढङ्गसँ जे छै से ओ सड़क बनतै और ओहि ढङ्गसँ बनै छै तऽ ओ सब जगह आध्यात्मिक रूपसँ महत्वपूर्ण भऽ जेतै। जाहि जाहि दऽ कऽ जे छै से एहिठमन सीताजी जन अयोध्याके लेल प्रस्थान केलखिन हँ, तऽ ओ सब जगह जे छै से अहाँके अन्तर्राष्ट्रीय टूरिस्ट सेंटर भऽ जेतै, एकटा आस्थाके केन्द्र भऽ जेतै अहाँके। तऽ एकरा ताहि रूपमे लेल जाय जे ई जे छै जे सर्किट जे बनतै अहाँके, परिक्रमा जे बनतै एहिठमन, तऽ ओ सब जगहके कवर करै, ओहि सब जगहमे जे छै से पूजा हेतै, पाठ हेतै, विभिन्न जे छै से होटल व्यवसाय सब जे छै से हेतै, एकटा चहल पहल बढ़तै, गरीबी हटतै और लोकमे चेतना आतै, एकटा धार्मिक आस्था बढ़तै, एकर जे छै से उम्मीद लेल जा सकै छै। समय बहुत कम छै डाक्टर साहब। आब एकटा नेपालीमे उखान छै, माया बैगुनी नभई नहुनी। मधेशके सन्दर्भमे भारतके जोड़ल जाय तऽ भारत नहि भऽ कऽ नहि होवला चीज मधेशके लेल, मुदा भारत सङ्गेके जतेक सन्धि सम्झौता सब भेल छै एखन धरि, आ स्पेशली फॉर the Madhesh, बढ़िआँसँ कार्यान्वयन नहि भेलैए। जेना हुलाकी राजमार्ग, विभिन्न सड़क आयोजना सब जल्दी काम नहि होइ छै। आब आरोप लगा दै छै केन्द्रीय सरकार जे भारतीय ठेकेदारले चाहेन, भारतीय पक्षले चाहेन। तब प्रणब मुखर्जी भारतीय पूर्व राष्ट्रपति आयल छलखिन जनकपुर, ओहो कहलखिन जे नेपालके मिथिलाञ्चलमे आ भारतमे एहन धर्मशाला सब बने जे धार्मिक यात्रा करैवला नेपाल भारतके यात्री सबके शुल्क नहि लगे, ओहि लए निःशुल्क रहऽके खाइके व्यवस्था होइ। ओहो असमञ्जसमे छै, कतऽ छै कोनो ठेकान नहि छै। ई रामायण सर्किट सब काल्हि सफल हेतै? ओना तऽ मोदीजी जे बजै छथिन से करै छथिन, से हुनकर व्यक्तित्व छै, कतेक सफल हेतै से बुझाइ अपनेके? नहि, ई चीज मोदीजी पर नहि, बल्कि हमरा सबके काज छै अहाँके। काल्हि तक भारत पर हमसब दोष लगबै छलियै जे मतलब भारत जे छै से नहि कऽ रहल छै, हुलाकीमे जे छै से बहुत टाइम लगा देलकै हुलाकी सड़कमे, कतहु सत्यो भऽ सकै छै एहि चीजमे। मुदा आइ कहऽके अवसर नहि छै हमरा अहाँके, किएक तऽ एहन अरेंजमेंट भेल रहै एखन अहाँके भारत आओर नेपालके बीचमे, जाहिसँ ओ रकम प्रत्यायोजन हमरा सबके कऽ देलक। हमर ठेकेदार रहतै, हमर गवर्नमेंट जे छै से करऽके लेल जे छै से ओहिके लेल रिस्पॉन्सिबल छै। तऽ आब हमसब ई नहि कहि सकै छी जे भारत हमरा जे छै से नहि बना देलक। अखन यदि किछु नहि होइ छै तऽ ओहिके लेल हमसब जिम्मेवारी छी जे हम नेपाल सरकार पर जे छै से ओहि प्रकारके प्रेशर नहि बिल्डअप करै छै, या हमर सिस्टममे किछु गड़बड़ छै अहाँके, तऽ एहिके लेल हमसब जे छै से जिम्मेवार छी अहाँके। भारतके लेल एहिके लेल जिम्मेवार ठहरेनाइ आब जे छै से अखन ई नहि छै। तखन ई रहल जे दोसर गप प्रणब मुखर्जी जे आयलखिन एहिठमन और जे किछु कमिटमेंट केलखिन हँ, तऽ हमसब आशावान्वित रही जे मतलब अखन ओहिमे किछु द्रुत गतिसँ जे छै से विकास हेतै। आब ओहिमे किछु जे छै से कतेक टेक्निकल बात सब होइ छै जे जमीन अधिग्रहण करऽके लेल भारत तखने करत ओहि चीजके जखन कि आधार तय कऽ देबै, तय करबै ओकरा सबटा चीज। तऽ एहि सबमे देखै छियै जे हमरो सबके दिस, हमरा सबके दिस मतलब नेपाल सरकारके दिस हमरा सबके सिस्टममे किछु गड़बड़ी छै। तऽ जतेक हमसब अवेयर हेबै ई सब चीजके लेल, जतेक हमसब दबाव दऽ सकबै अहाँके, कर्मठता देखबै, ओतेक जल्दी हेतै अहाँके। कार्यक्रमके अन्तमे अपने नेपाल भारत सम्बन्धके बिल्डअप करऽके एकटा अभियानी सेहो छियै, विज्ञ सेहो छियै, एहि भ्रमणके जनकपुरवासीके लेल वा एहि क्षेत्रके वासीके लेल दू शब्द अपनेके, एहि भ्रमणके कोन रूपसँ लेल जाय आ केना कऽ सफल कयल जाय? एकटा बहुत बड़का अवसर छै अहाँके जे भारतके प्रधानमंत्री जी आबि रहल छथि, और ई प्रधानमंत्री जी एहन प्रधानमंत्री जी छथिन जिनकामे कि ई देख रहल छथिन एकटा सपना जे भारतके जे पड़ोसमे जे नेपाल छै और नेपालमे खास कऽ के जे मधेश छै ओकरामे जे छै से समृद्धि होइ। तऽ एहिके लेल हमसब अपना दिससँ जे जतेक सम्भव छै अपना ढङ्गसँ तऽ एहिके यात्राके सफल कराबैमे हमसब योगदान दी। अमूल्य समयके लेल बहुत बहुत धन्यवाद डाक्टर साहब। धन्यवाद अहाँके दै छी। दर्शकवृन्द, आजुक प्राइम टाइम लाइवमे हमरा सभक अतिथि छलखिन डाक्टर हरिवंश झाजी। नेपाल भारत सम्बन्ध के विस्तार करैमे लागल छथिन एकटा आभियानिक रूपमे, जानकार सेहो छथिन नेपाल भारत सम्बन्धके विषयमे। तकर बाद त्रिभुवन विश्वविद्यालयके अर्थशास्त्र विषयके पूर्व प्राध्यापक सेहो छथिन, अर्थविज्ञ छथिन आ जनकपुर रहनिहार जनकपुरके नगरवासी छथिन। हिनका संगे आगामी भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के जे जनकपुर भ्रमण से शुभारंभ होबय जा रहल छै नेपाल के राजकीय भ्रमण, एहि सम्बन्धमे नेपाल भारत के सम्बन्धमे यावत विषयमे बातचीत भेल। कार्यक्रम के निर्धारित समय समाप्त भेल। सम्पूर्ण यूनिट के एखन के लेल जेबाक आज्ञा दिअ। नमस्कार।